दुइये चांस तऽ ताश खेललियै, तेसरा चांस में पत्ती जाकि परसलकै, हरहरा के पानि बरसे लगलै आ लाल काका के से बथानी चुबै छलै। आब ताश भीज गेलै, आब खेलू तऽ खेलू केना, की करियै? भागलू ओतऽ से। बाप रे बाप, हा हा, कहाँ गेलू ये ये चोरा पटी वाली? की भेलै? आँय, कोइला डिरिया छथिन माल जाल जी का? मरबै एना जे सुतल छियै, खाना पीना बनतै ताहिके चिंता नहि ये? हँ हँ, किया नहि बनेबै? की दालि बनेबै, भात बनेबै। तरकारी बनेबै, तरुआ बनेबै। ऊपर से पापड़ छानि कऽ देबन। या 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 या। बाप रे नहि बाप। खैबा? आइ केम्हर से मन जगलै आ बाप। ऊपर से ओल के चटनी सेहो टा बनेबै। एक नंबर ओल के चटनी लागतै ये खाय में। ओहिमे हे ओल के चटनी में नेबो गाड़ि देबै, हाँ, आ रैची लऽ के छौंक देबै। छौंक देबै। हाँ, मस्त कते लगतै। नीक। कतऽ से बनबियै? अपन बाप घर से? मारबै। हमर बाप आनि कऽ देने हत सामान जे बनबियै? कथी है घर में जे हम बना के दू? आँय? तोरी भला के नहीं तऽ किछु नहीं है। कुछो नहीं है। आ ये कथी है ये? कमनी ने खटे ने, झूठो के जो जाके छोरा मन से कतऽ ताश खेलै छी तऽ कतऽ से घर में सामान एतै? बुझह के आलू सब नहीं छै से? किछो नहीं छै। मारबै। 4 दिन से तऽ पत्ता के तरकारी बनबै छी, कहियो तिलकोर के पात के, तऽ कहियो कदीमा के पात के, तऽ कहियो कथी के पात के। कथी है ये? हाँ, ये कहलहुँ और कंचन के पात आनि दियै, ओहिके कच एक नंबर लगतै बनेबै तऽ। अच्छा। हाँ हाँ हाँ। फिर से पात? कथी हम गाय माल छियै? गाय माल छियै हम, आँय, जे सब दिन पाते पात खाओ? हमरा भूते घर में ना नहि मन तक नहि होत रहल। चुप बुझ, रिमोटो के फोड़ि देल। देखक देखक, केम्हर बेटी कुड़ के चलि गेलै हो भाई। देखू, एगो बात हमर कान खोल के सुन लू। की भेल? आइ न हम और कंचन के पात बनाब, न कदीमा के पात बनाब, न तिलकोर के पात बनाब। पात खाइते खाइते हम खुद गाय माल भऽ गेली। ताहि दुआरे देखियौ, मौसमो कते अच्छा है, बारिश भऽ रहल है। देखियौ तऽ कते नीक मौसम है। एहन मौसम में केकरा घर में दालि भात तरुआ तरकारी माछ मांस केकरा घर में नहीं बनैत होत? आँय? अहाँ तऽ जानिते छियै, एखन बरसात के मौसम छै। ताहि कतौ दुआरे काम कहलियै। काज नहि लागै छै। ओ काम काज नहि लागै छै, ताहिके कारण हम अपन ताश खेलै लए चलि जाइ छियै। तऽ पाइयो कौड़ी रहतै तब ने माउस मीट माउस आनि देबै। अच्छा, तऽ हम एगो बात कहलियै की? की? तब हम भात बना कऽ आ मसाला पीस कऽ रखै छी। ओनाहियो आइ पेठिया है, पेठिया पर में जाओ। आ नहि बेसी तऽ 2.5 किलो माछ लऽ कऽ चलि आउ, राव वाला माछ। रोहु माछ? 2.5 किलो। मारबै भाइ, रोहु माछ के भावो बुझल है पहिले? कथी? कते रुपए दै है से? कथी? अरे, ओते रुपैआ रहिते तऽ एखन हम की से ने की केने रहितौं। जान नहि यऽ तें। एगो बात हमर प्यार से सुन लिअ। कहलहुँ की, जा दस 10 रुपैआके सोयाबीन आनि दै छियै, आलू आ सोयाबीन मिक्स कऽ कऽ आ बढ़िआँ जकाँ भूजन दऽ कऽ तरकारी बनेबै या तोरी के खायमे जाइ है बड नीक लगतै। आ ओहिमे कनि जहर मिला कऽ आ हम खा लेबै। मरबै मरबै। एहन केहन बात बाजै छी? कियाकि हम नहि खेबै सोयाबीन, ना आलू, ना कुछो नहि खायब। जो ताहि तोरी दुआरे प्यार से हम कहि रहल छी, जा पेठिया हटिया आ ओहि लए 2.5 किलो माछ लऽ कऽ आउ। आ नहि लऽ कऽ अयबै, हाथ तोड़ के दूसरा हाथ में धऽ देब, कहि दै छी। प्लास्टर करबाबै पड़तै हमरा, टूटि जेतै तऽ। एना जे कहै छियै, अहाँ तऽ जानिते छियै सबटा बात। आँय, जानै छियै कि नहि? लेकिन अखन आइ काम काज नहि लागैया, 2 लेकिन रुपैआ के आमदनी आइ नहि हम यऽ। आइ हम न कुछो जानब, न कुछो बुझब, न कुछो समझब। आइ हमरा माछ चाही तऽ चाही। मरबै, माथा तऽ खराब भऽ गेलै। माछ कतऽ सँ आनि दियौ? माछ कतऽ फड़ै छै? आँय? नहीं लेबै? नहि। नहीं लेबै? नहि। बजर खसुआ, रह तू, रह तू। बजर खसेबे, कुरी फटेबे, लखला धरो ना कहि के रहू। जो भाइ, भाइ, ग ग ग ग यै। कथी? ये कथी ला घर बंद कऽ लेलु यै? जब तक माछ लऽ कऽ नहीं आबे तब तक हम नहीं खोलबै घर। जाबै लऽ सब। मरबै है तऽ हमरा बाहरे में रखबै। आ नहीं आबे माछ लऽ कऽ तऽ इएह घर में फांसी लगा कऽ मरि जायब। अरे तोरी बहिन, फांसी लगा के मरि जेतै? जखन ते फांसी लगा लेतै तखन ते भाई पुलिस दरोगा पहुँच जेतै आ जिंदगी भर के लिए जा जेल में जाके अहाँ जे चक्की पीसे पड़त, हमरा चक्की पीसे पड़त। एना करै छी, बाबू लग जाइ छी, बाबूके बजा के आनै छी। बाबू ये केना समस्याके हल कऽ देथिन। बाबू। बाबू हो, बाबू बुझा केने है बुढ़बा, कोन बथानी पर हेतै। बाबू हो, बाबू। हाँ बौआ। केम्हर चाक हौ? अइया बौआ। तू जहिया तक कोलथी में बैठल छहक दुबई के अंगना में की भेलै नहि भेलै एको बेर तोरा चिंता फिकर नहि छह? तऽ काटि मारि के मरि जेतै ओतऽ झगड़ा लड़ाई कऽ कऽ। तते हल्ला करै छै, ओतऽ से उठि कऽ हम एतऽ एलहुँ हँ। बुझा आइ हो तऽ कम से कम तोरा देखे के चाही ने, आइ कतऽ की भेलै नहि भेलै कोनो तोरा पता हे नहि चलै हँ। हमरा तऽ नहि बुद्धि पता मार। चलत ओतऽ। कहलिया की हँ। हमर बहू कहलकै की हँ। से हम फसरी लगा के मरि जायब, हम सबके फंसा देब। अरे तुरी के। हँ, तऽ ताहि दुआरे कहलिया कनि चला ने, समझा दिह। की भेलौ से कहै छौ फसरी लगा ले? की हेतै, अरे हम एलियै, कहलियै चूल्हा चौका बंद किया छै, खाना पीना बना लिअ। आब ओ कहै माछ आनि दै लए हमरा। अब तू यहाँ कहा कतऽसँ हम माछ आनबै हौ? अखन तऽ तू तऽ बैसल रहै छी, तऽ कतऽसँ माछ औतै? तऽ तें ने कहै छियै, चला ने, चला ने, कनि समझा दाख ने, समझा दाख। जे मानतौ तब ने। ओरिया के चलिया, ओरिया के मानतै किया नहि? मौगिया की देखलू ने करे? कनिया के आ फांसी लगा लेतै जब पुलिस दरोगा चलि एतै से से तऽ आ सहिए कुर्सी मे। जब्ती से भऽ जेता सबटा। कनिया, कनिया। की भेलनि? खोलू ने कनि। कन्या भागि जेथुन, कहि दै छियै ने तऽ अहिना सब लोरही फेकबै। बुझा बाप रे। ई की बाजै छै कनिया? सही कहै छियनि हिनका। हम आबै छी, खोलू ने कनि। नहि। हम अहाँके ससुर छी, ससुर। हम अहाँके ससुर छी। हम बुझै छी हमर ससुर छथिन हमरा घर वाला के बाबूजी, ताहि दुआरे कहै छी हिनका चलि जेथुन एतऽ सँ, नहि तऽ लोरही फेकबै, कपार फूटि अरे जेतनि। तोरी अरे तोरी के, ई की बाजि रहल छी? सही कहि रहल छियनि। खोलू ने, खोलू ने कनि। नहि। अकेले हम ही छी। हमही अकेले आबि रहल छी। अच्छा, तब खोलै छी हम। लोरही तोरही फेकते तऽ भाइ कपारो फूटि जायत हमरा, डूबै के रहै दे। की बात भेलै आ? ई बात सब किया बाजै छियै? कथी लए नहि बाजियै? कथी लए नहि बाजियै? ई अपना बेटा के चुपचाप जाके समझा सुना कहथुन गो कि जे हम करै छी, कहै छी ओ करतै। एहन समयमे जे फरमाइश करै छियै से कतऽसँ आनि के देतै? बाबूजी, इहो फेर वएह बात, इएह बात। केहन तऽ दै जा कदीमा के पत्ता आ तिलकोर के पर अथी ओ पत्ता। यो हो आ कि जेहने बाप तेहने बेटा। यो हो कदीमा आ हिनकर बेटो कदीमा के पात नहि। तऽ की कयल जेतै? अखन अखन काम धाम बंद छै। हमरा तऽ सबसे कोनो मतलब नहीं है। चुपचाप जाके अपन बेटा के कहथुन गो कि हमरा माछ लाबि के देते, ओहो 2.5 किलो। हाँ। 2.5 किलो के तऽ बड कीमत भऽ गेलै। हमरा ओहि सबसे नहीं मतलब यऽ, बुझलखिन? ताहि दुआरे कहै छी जाके अपना बेटा के समझा के कहि देथुन गो, 2.5 किलो मछली आनि के देते तऽ देते, नहीं देते ना तो यह बनेरी में हम फांसी लगा के मर जेबै। ओहो अरे तोरी के, ई की बाजै छै कनिया? सही कहै छियनि, चुपचाप जाथुन ई। ई तऽ सबके बर्बाद कऽ देबै। ई सब केला से की फायदा? हमरा एहि सबसे नहीं मतलब है। अपना बेटा के समझाथुन, कहथुन मछली आनि के देते। अगर नहीं देते तऽ राति 12:30 बजैत बजैत, बाप रे बाप। सुन लू, यह बनेरी में फांसी लगा के मर जाब 12:30 बजे तक। तोरी बहिनी, टाइमो बान्हि लेने है। हाँ। 12:30 बजे मोबाइल लेने के बुझा। ताहि दुआरे जाओ आ माछ लऽ कऽ आओ। बाप रे। तोरा कहै छलै कमा अथी कर, से की होइ छलै? तऽ बाप के आलू वाला हमरा हुरिया छै छा। तऽ हो ककरा हुरिया थियै? हम कनिया के जरिए हुरिया थैले। तऽ समझेबक से नहि ओकरा। एहन भाई के कनिया छौ, फूल के तरह के। अब कतऽ से आनबै फूल के? करे फूल सन के तब ओकरा की करिए? भौरा बन के ओकरा ऊपर बैसल तऽ रहिए। मानो पड़तौ ने ओकरा। बुझा। ओकरा कारण तू भीख मांग, ओकरा इज्जत करी। बुझा, तेहन करे पड़तै। हाँ। अब भीख मांगे ला हम जइए? तऽ एकरा की कारण करबी? पाइ नहि है से हो बाबू। तऽ पाइ नहि छै तऽ जोगाड़ कर कतौ। ठीक छै, तू कनि समझा दहक, हम आबै छियै, ककरोसँ पैंचो कुछ हम पैसा मांगि के आ माछ लऽ के आबै छियै। ठीक छै, हम समझा दै छियै। ठीक है, जा। कनिया, ई सब नहि करबै, ई सब। कैला नहि करबै? जरूर करबै। अगर नहीं हिनकर बेटा माछ लाबि कऽ देलकै ने आइ तऽ आइ तऽ हम नहि, फांसी ई सब लगा नहि कऽ पूरा बाजै, घर ई के सब नहि फंसा देबै। बाजियै। बाप रौ बाप, ओहिसँ की मिलत अहाँके? हिनकर घर से छुटकारा मिलतै हमरा। आँय, केकरा घर में, केकरा घर में नहीं कन्या के मानदान होइत होतै? सब कन्या के घर वाला सब के देख देख जे जे कहैत होतै। विचार कर रहल छियै। कोना नहि करियै? नहि। हिनकर बेटा के नहीं समझे के ई चाहिए। तऽ घरक बात छै। बाबूजी, आइ आखिरी दिन छै, कहि दै छी हिनको, सुनि लेत हुन। अगर आइ माछ आनि कऽ नहि देलकै हमरा तऽ यहाँ घर में 12:30 बजे फांसी लगा बाप कऽ रे बैठ बाप, जेबै। ई सब नहि हम। कनिया, ई सब नहि करबै कनिया। कला नहि करबै? एहन जिंदगी से तऽ मरना ही अच्छा है। ई बेकार जिंदगी के जीता? हमरा नहि जिए के ई बेकार नहीं जिंदगी। नहीं ऐसे नहीं नहीं कनिया, मर ई जाब। सब नहीं, ई सब नहीं, बहुत खराब बात भऽ गेल। ये अरे भाई। नली बौआ। अलिया। हे माछ लिया। लैके छै अहाँके, माछ के शौक छल ने? हाँ? आलू माछ लऽ के एलहुँ हन। माछ लगलियै? हाँ। हाँ। ये माय के, कहाँ? या या, उझलियौ सही ने। में? उझलियौ ने बर्तन में, बर्तन में। भैया के भैया, माछ लगलियै? अरे भैया। उझल। ये my गे, सही में माछ लगलियै? के दिया के कते नीक माछ है। रो माछ लेलियै ना? एकदम रोहुए माछ है कर। रवे माछ है? हाँ। के दैया, के दैया, हमर श्या कते नीक छथुन, हमरा कते माने दाने। के दैया, के दैया, कहलियै ना कि जाइ छी हम धो के माछ बना लै छी ने, कि जरा तर उर देबै। आ हे, दूगो दूगो पीस चूरा साथे खाइ बाबूजी, ठीक छ ना? ठीक छै। दुनू कनिया। गोटा देबै, मसाला धका छी बढ़िया आब जगह तोड़े। देखै छी कते मन दऽ दै छै। सुनिए ना, अतबे बात ना हे, कहले कि कल भोर में मखान के खीर बना देब, खा लेब के। आ बाबूजी इनका कहलिए दुनू टाइम का दूध पियथिन, महींस के दूध उठा जे लै छी ओहिसँ दुनू टाइम के पियथिन, गरम गरम हल्दी धऽ कऽ नीक रहतन, बुझलखिन? तब के सब सवाल आनि के दऽ देलकै, तब कहै छै गरम गरम दूध पियै लए। एते देर तब के नाटक करै छलै। अच्छा, हम जाइ छी के। अरे बा। जाइ छी। जान, जान। माछ के तरैला मसाला धऽ के चूड़ा साथे खायब दू दू गो पीस, आ तकर बाद झोरेला साथे खूब नीक जकाँ बनेबै करगर के हम। मौसम कते नीक छै, देखै नहि छी बरसात के मौसम? ओहिने माछ मास खाइ जे बड़ सुअदगर, बड़ सुअदगर लगैत रहै छै। हाँ, बड़ सुअदगर। हाँ। बड़ सुअदगर। बड़ सुअदगर। हाँ, बड़ सुअदगर। धो धा के अबै छी हम। हाँ, जा बाबू। एकरे नाम छै बौ, देख लेलहक ना? हम की देखियौ, तू देखी ने। हम की देखिए? आब बुझलहुँ, आब बुझलियै कि जब तक मौगी के सब सामान पूर्ति नहि करबै तब तक अहाँके खुश नहि रहि सकैया, खुश नहि रहि सकैया। कखनो ने खुश रहै छै। आइ देखहक, गाड़िए घोड़ाके देखह, अगर गाड़ी घोड़ामे तेल दबहक तब ये हुई सिन चलतऽ, आ जखन ते तेल खतम भेला तखन ते बंद भऽ जेतऽ। तऽ तेनाहिते मौगी छै, मौगी जे जे कहतऽ से से सामान नहि पूर्ति कऽ के देबहक तऽ चुपचाप गुमती मारि के बैस जेतऽ, आ किछु बाधक तऽ झगड़े करे लगतऽ। इएह बात छै। आ जखन ते पूर्ति कऽ के दऽ दहक तखन ते देखक ना, हमर ससुर बढ़िआँ है, घरवला बढ़िआँ यऽ, एना एना करे लगतऽ। की यौ सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? झूठ कहै छियै यौ? आँय? एकरे नाम छै बौ। बौके जखन ते पूर्ति कऽ कऽ सब सामान देबै तऽ कखनो नहि मुँह मलिन आयत, आ जखन ते ओकरा कोनो चीजमे कमी कऽ दियौ कि देखियौ ने झगड़े करे लगत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, बियाह शादी करै छी तऽ ढेकामे पैसा सबसँ पहिले खोसिके राखि लिअ, तकर बादे बियाह शादी करब, नहि तऽ हमरे जकाँ अहूँ सब पछताइत रहि जायब।